काकी, ये काकी, एक रात कनी हमरा ये रह दू ना। कोनो कोई बचे भीतरी से नहीं कोई। एक आदमी कनी पानी पिया देलक, कनी खाना खिया देलक, ओहिके बदला हमरा से हमर मंगलसूत्र, नाक में का सब छीन लेलक। हे भगवान, दुनिया के सब दुख तू हमरे गला दऽ देने जा। जतऽ जाइ छी ततऽ सब चीज छिना जाइए। एकटा ई साड़ी के अलावा हमरा पास अब कुछ नहीं रहि गेलै। आ ई बच्चा। भगवान, हम राति बितावला दर दर भटकै छी, लेकिन कोई हमरा सहारा दिए वाला नहीं है। कोई सहारा देबो करिए तो तू पल भर में छीन ले जा। ठीक है, जब तू सोचे लेना चाह हमरा से परीक्षा लिया के, तो तू ला। ई दुनिया तो तोरे बनावल घर छो ना भगवान। आइ हम वही खोपड़ी में रात गुजारबै, चाहे तू हमरा जियाब चाहे मार। कते घरे बास। लवली नहीं उठलै? नहीं, ये सुतले ही अभी। बाप रे, मॉर्निंग वॉक से हम कतऽ से कतऽ आबि गेलै, अभी तक सुतले है। उठा देले पड़े ने, चाय ताय देलियै कि नहि? गेल छलियै एक बाजी उठबो तऽ कहलकै एक रत्ती में उठि जेबो, तू जो मम्मी। तऽ चाय साय पिएबै कि नहि? जाउ ने, पिए बनेबै ने। चाय ने बैठल जा। की भेलै बेटी के, बड़ा लेट उठला, की बात? पप्पा, हम भरि राति सुतले कहाँ छी नीक से। से एक कुर्सी तानि के बैठता। की भेलो, कह हमरा, कथी भेलो बेटी, कह। बेड छो ना, ऐसे कनको नीक नहीं है। पटाते गरले रात में हमरा से, हमरा पूरा पिट्ठी सब दुखाई है। कहै छलियै तोरा माय के जे लै छियै तऽ कनि निमने लऽ लिअ, लेकिन ई बात बुझै तब ने। कहलकै धिया पुता लोक है, सुति रहतै के केहन लागल। अपनो सुन तऽ सुतै छी उहे पलंग पर, अपना सुन के कहाँ पीठी दुखाय, कहाँ कुछो गरी है। अहाँके दुलारी बेटी ने बहाना बनबी हब। आ चुपू, बहाना नहि बनेतै हमर बेटी, बुझलियै कि ने? ओकरा गरै छै ताहि दुआरे कहलकै। तो जना बोले झूठे के हम मम्मी के कहै छी, हर बात तू मजाके लऽ लै छी। छोड़ कर, तोरा उ पलंग नहि पसंद छौ ने? हाँ। तऽ ठीक छै, हम जाइ छियै 1 लाख वाला ऑर्डर दऽ दै छियै, बुझला कि? निमन वाला उ गद्दा मोट वाला लीह। हाँ, 1 लाख वाला एकदम फर्स्ट क्लास, आराम से सुती, कम से कम नींद पूरा हेबाक चाही। आइए, अखिन ओते महंगा पलंगरी किना के कोन जरूरी है? बियाहे में दऽ देबै ने एके बेरी। ओ पप्पा, मम्मी के हमरा से कते जेलस होई है 1 लाख के पलंगरी के दाम सुन के। तू अस्थिर रह बेटी, बुझला ने? आइए, दर्द हेतै हमर बेटी के अभी, आँय गरै छै अभी, आ कीन देबै हम बियाह में। अभियो जाइ छियै हम 1 लाख के कीन देबै, आ बियाह बाजी में हम 5 लाख के पलंग कीन देबै। 10 लाख के दऽ देबै। हाँ, हाँ तऽ तऽ कथी की भेलै? हमरा बाप के भगवान हते धन देने तऽ बेटी पर नहीं लुटाउ। तब हे, सब लुटा दियौ ओकरे पर यै। दर दुनिया में ते एगो बेटी है आ धन संपत्ति हम ककरा ले रखने छी? ओकरे लेल ने। जै चीज में हमर बेटी के खुशी छै वही में हमर खुशी छै, बुझलिए कि नहीं? चाय नहीं बनेलिया? हाँ बना देने छी, जो ना लऽ कऽ पी लीहे। देखी तऽ ई जाउ ना, आनि के दियौ ना, जाउ हमरे लागी नहीं जाउ। बाप रे बा, एगो चायो आनि कऽ अहाँके बेटी नहीं पिए सकी हबो? कहीं आगू में जो ना। जाउ ना, धिया पुता यहाँ बाते में छै, धिया पुता है, जाउ। मम्मी के तऽ बुझाइत रहे केना कते बड़का काम अढ़ा दै गे छै। बेटी, महतारि जे छौ ने तोहर से खराब नहीं छै, बुझली कि नहीं? दिल के बड़ साफ छौ, लेकिन आब महिला सबके ओहने बात बुझले बात छौ ने। ओहने रहे फुच फुच कर दू पैसा खर्चा बेसी होय ने तऽ आँखि लगी लाभ। ठीके छै। अरे तऽ बचाइयो के राखने छौ तोरे मायने ते। पापा, आइ तोर पर याद अबैयो, हमरा माफ कर दा, हम कते बड़का गलती कर लेली। भगवान, तू कते कठोर छ। ओइला जे सुतला मिलल छल वो तू छीन लेला। जै जै दिन हमरा उ सांप के दर्शन भेलै तै तै दिन हमर जिंदगी तबाह भेल। एहिके मतलब हमरा जिंदगी में अहू से बड़का दुख आबऽ वाला है। एते दुख देला तैयो ने तोरा मन भरलो। हम कतऽ रहू, कतऽ जाउ, तू कह। कतऽ जाइ छी तऽ तू हमरा ओहे से बिलगा दै छ। कैले छोरा एना करऽ लगलै? बुझाइ साफे दिमाग नहीं है की पढ़ल लिखल मूर्ख भेल जाए। दिने दिने दिन प्रतिदिन दारू पी। ए थकान लगल? हाँ, ड्यूटी करके आयल छी ना, जो ना एक बोतल और पी लिहा। बजने छै माय, कनिका पी नहि लेलियै, राइते से तू घोघनाइ छै। हाँ हाँ, कनिका पीने छली तै खातिर बता सनका जोका भाई तोरा नाचते ला तांडव करती। हँ, कथी सब तू बजै छै गे? नाचे टा करते ना तऽ एकटा बात रहती, बुझली कि नहीं? पूरे टोला मोहल्ला में उंगराइते अलैया दारू पी के, तते नशा में छलिए दुनटा। ए, कनि पार्टी छै रे ने, कनि हल्का पिया गेल रहे बेसी। पहिले पहिले पार्टी नहि रहै छलै? आँय, अखनी पार्टी भऽ गेलै, हल्के बेसी पियाल छलैया। ठीके छै, मान के चल तू मरद पुरुष छी, तू पार्टी में जाके पी लेली ना, लेकिन ऊ केना पी लेलको? उ तऽ हमरा से पहिले से पिए, वो कोनो कहऽ वाला बात है? नहीं तो सब दिन उतने करता है, दारूए पीता। गई, कते बजने छै? तू घर में सुनती तऽ कथी कहते? सुनते नहीं सुनते हमरा ओहिसँ कोनो फर्क नहीं पड़ै छै, बुझली कि नहीं? ठीक है, बियाह शादी वाला बात कहियो न करबै तब कोनो चीज हम नहीं बुझै छियै। चुपचाप जो ओकर घर, ओकर घर फैमिली देख लिअ, बात विचार कर लिअ, बुझली कि नहीं? तोरा ओतबे टेंशन हौ तऽ ले, तोहर टेंशन हम दूरे कर दै छियौ। नौटंकी करे में ललिता! नीक लगै। ललिता! हाँ। एना रह तऽ सोना। की भेल? माय कथी कहया सुनियो। कथी कहलियै बौआ? आ भले ही बियाह शादी तू माघ फागुन में करबह, लेकिन तू की कहै छै अपन पप्पा से भेटा दैत ह ने रूपचन के घर दुआर देखा दैत ह तऽ बढ़िया रहितियै। कैले कि भेंट घाट करनाइ जरूरी रहै छै ने। आंटी टेंशन नहीं लिए ना, हम रूपचंद के कहियो भेटा देब अपन पप्पा जोरे। आ कहियो कैले बौआ आइए भेटा दह ने, कैले कि आइ रूपचन के ऑफिस तऽ छुट्टी छै ने। आइए आइए क्या ये भेटनाइ जरूरी है? कहलकै ई कहियो ने कहियो हम भेटा दे अपना पापा से, तऽ भऽ गेलै, कहियो भेट लेबै जाके। आ ओनाहितो आइ हम थाकल छी, हमरा कम से कम आइ रेस्ट करऽ दे। आंटी अब थाकल है तो छोड़ दियो ना। काल्हिए से रेस्ट करे है, कहाँ दुन रेस्ट नहीं मिललै यऽ। चुपचाप आइ जो भेटेल, बुझली कि नहि? काल्हि नहि तऽ ऑफिस छोड़ऽ पड़त। कथी करी, माय तऽ अपन जिद्दे नहि छोड़े है। चल भेट घाट करिए लै छी। होते तो लियो ना, अब आंटी जिद करे तो चलू ना। अच्छा ठीक है चल। देखलिए नहीं जाए के रहती तऽ कैला कहती हमरा चले लाखनी। ठीक है छियो ने छियो मन में खाली सोचैत रहे। चलू जो ना नीक से बात विचार कर लिअ, घरो द्वार देख लिअ केना है आ घर फैमिली केहन स्वभाव के छै। भोर भऽ गेलै, भरि राति ओहिए गुजार लेलियै, लेकिन सब दिन थोड़े होते हमरा एना गाछ तरमे सुतल रहके लगी। कोनो तऽ ठेकाना चाही। जाइ छी कोनो गाँवमे, फेर दू चारि घर ढकढकेबै, ककरो तऽ माया लागि जेतै। भगवान ठीके है, तू हमरा दुख दै छह नहि, कोई बात नहीं, हम हमर बच्चा तो सुरक्षित छी नहीं, हमरा लगी है काफी है। आबो नहि हमरा पर माया लगै छौ, कम से कम हमरा रहू के ठिकाना तो बना दा। हमरा एना भटकऽ नहि पड़तै गाछी वृक्ष में। कते दिन भटक भटक के हम रहि जेबै? कुछ तऽ मदद कर। बुझलिए तू हमरा गलती के सजा दै छा, लेकिन की अभी हमर सजा पूरा भेलै तोरा नजर में? कहू जे मर्दबा बियाह दान जे कऽ लेते, जेहो मर्दबा के ठोके छलियै सेहो पैसा देबे नहि करतै हमरा। कैला कि मर्दबा के हमरा से कोनो लोभे नहि रहतै, तऽ केना मर्दबा हमरा पैसा देतै? मर्दबा जे हमरा एक थप्पड़ मारलक, ओहिके बदलामे हम 4 थप्पड़ मारली, तैयो ने मर्दबा हमरा किछु नहि करलकै। आ बियाह दान जे कऽ लेतै तऽ हमरा एते प्यार करैवला तऽ नहि भेटतै। तऽ की करू, कतहु भऽ के नहि रहब। केहनो कऽ के ने